200 किलोमीटर ओ गंगाजल घरे घर पहुंचा देलकै। आ सिमरिया नहाय लए जे एखनो जायब तऽ सीमेंट के बोरा राखल छै, ओहि पर पैर फुसलत, कखन पैर हाथ टूटि जायत तकर कोनो ठेकान नहि छै। 200 किलोमीटर ओ गंगाजल घरे घर पहुंचा देलकै। आ सिमरिया नहाय लए जे एखनो जायब तऽ सीमेंट के बोरा राखल छै, ओहि पर पैर फुसलत, कखन पैर हाथ टूटि जायत तकर कोनो ठेकान नहि छै। एहि बातके मैथिलके बुझऽ पड़तै। सिमरिया नहाय लए सब जाइ छी, ओहिमे कोनो जाति पाति नहि छै, ओहिमे कतहु किछु नहि छै, ओतऽ सब मैथिल छी आ सब जाइ छी सिमरिया नहाय लए। सिमरियाके की हाल छै से अपन कल्पना कऽ कऽ सोचियौ। आइ जँ आइ जे हमरा अहाँके सीतामढ़ीमे पुनौरा धाम अछि, ओ जँ आइ कोनो दोसर स्टेटमे रहितै तऽ ओ पुनौरा धामके मंथली आमदनी 2 करोड़ 5 करोड़ रहितै। आइ पुनौरा धामके की स्थिति छै से अहाँ देख लियौ, कियाकि मैथिलक सरकार नहि छै। आइ पंचवटी छै नासिकमे, जतऽ सीता 2 दिन लए या 1 दिन लए जाकऽ रहल रहथिन, ओ दार्शनिक स्थल बनल छै। ओतऽ जगह जगहसँ टूरिस्ट अबै छथिन आ ओ देखै छथिन आ ओहिपर करोड़ो लुटायल जाइ छै। आ हमर अहाँ जतऽ सीता जन्म लेने छथिन ओहि जगहके केओ पुछनाहार नहि छै। ई बातके ध्यान राखऽ पड़त। मिथिला राज्य किया जरूरी छै से एहि बातके संकेत बुझियौ। आइ रामसँ जुड़ल जतेक जगह छै हर जगह पर आइ अयोध्यामे जइयौ या जतऽ जतऽ, ओ सब जगह अहाँके पर्यटक स्थल बनि रहल छै। आ सीता जतऽ फूल लोढ़लखिन, जतऽ अथी केलखिन, सबटा मधुबनी, दरभंगा, सहरसा, सीतामढ़ीमे भरल पड़ल छै, ओकरा केओ पुछनाहार नहि छै। एहि बातके ध्यान राखऽ पड़त। आओर मिथिला राज्यके मांग सही बात छै जे मांग करैत 40 50 साल 30 साल कहलकै, 30 सालसँ ई संस्था कऽ रहल छै। मांग तऽ बहुत दिनसँ छै, 50 जहियासँ भाषाई आधार पर राज्य बनलै तहियो राज्यके मुद्दा गेलै, लेकिन ओकरा कोनो ने कोनो कारणे टारि देल गेलै जे एखन नहि बनत, नहि भेल। ताहि दुआरे हमरा सबके ई ध्यान राखऽ पड़त जे मिथिला राज्यके मांग केलासँ राज्य नहि भेटत, आन्दोलनके रूप लेबहे पड़तै। बहुत नीक निर्णय छनि जे पदयात्राके, सही बात छै। आ पदयात्रा जे मिथिलामे एखन बिहारक 24टा जिला छै, हमर अहाँके दुर्भाग्य शुरुआतमे कहबै जे शान्ति एतेक एतेक शान्तो नहि हेबाक चाही। मिथिला शुरूसँ खण्डित होइत गेल, हम अहाँ चुप रहलहुँ। मिथिलाके किछु पार्ट जहन बांग्लादेश पाकिस्तान बनलै तऽ मिथिलाके किछु अंश बुझियौ बांग्लोदेशमे चलि गेल छै, पूर्वी पाकिस्तानमे, ई सब आदमीके बुझल हैत। ओकर बाद एखन पश्चिम बंगालमे सेहो किछु अंश छै। 2टा तऽ ई भऽ गेल। इम्हर अहाँके तोड़ि कऽ दऽ देल गेलै नेपालमे, चलू जे भऽ गेल छै दोसर देश सङ्गे नहि। एखन जे वर्तमानमे 6टा जिलाके तोड़ि कऽ झारखण्डमे दऽ देल गेलै, हम अहाँ 24टा जिलाके एखन मिथिला मानि रहल छी आ 6टा जिला चलि गेलै झारखण्डमे। तऽ एकीकृत मिथिला राज्य बनू, एहिपर हम अहाँ फोकस करियौ। भेटत कि नहि भेटत ई तऽ बादक गप छै, लेकिन हमरा अहाँके फोकस करऽ पड़त। एखन जे एकीकृत मिथिला छै 30टा जिलाके, ओहि 30टा जिलाके फोकस करऽ पड़त। हमरा अहाँके बांका जाय पड़त, हमरा अहाँके देवघर जाय पड़त। आइ केओ अपना सब कहै छै जे मिथिलाके बाबा ई जे छथिन एकटा कुशेश्वर स्थान, मिथिलाके बाबा धाम, बाबा धाम छथिन, बाबा धाम जकरा अपना सब झारखंडी बाबा कहै छियनि, ओ झारखंडी बाबा नहि छथिन, ओ मैथिल बाबा छथिन। बाबा धाम मिथिलामे छै, एहि बातके अहाँ सब बुझियौ। इएह कुचक्र कऽ कऽ मिथिलाके कमजोर कए रहल करल जा रहल छै, एहि बातके सब आदमीके बुझऽ पड़त। बाबा धाम ला 2-3 साल पहिले तक जब रंगाई नहि भेल रहै तऽ हरेक बाबा धाममे जतेक पंडा छै सब मिथिलाक्षरमे अपन नाम लिखने रहथि। आब ओहो सब नहि लिखलथि, एहि बेर जे रंगाई पोताई भेल यऽ तकर बाद नहि लिखलथि हँ, नहि तऽ सब पंडाके नाम अहाँ सब जाइत हैब, सब आदमी सभक नाम मिथिलाक्षरमे लिखल रहै छलैए। एहि बातके बुझऽ पड़त जे मिथिला 30टा जिलाके जखन हम अहाँ मङ्गबै, ओहिमे जिनका बादमे हम 30टा जिलाके मङ्गै छियै, 30 हमरा जहन राज्य भेटऽ लागत तखन जहन जिनका नहि रहैके मोन हेतै नहि रहता, लेकिन हम अहाँ आपसमे नहि अथी करू। केओ कहियो 18टा नहि, नहि फल्लाँ जिला नहि छै, फल्लाँ जिला नहि छै, ओ ओहि जिला पर निर्णय छोड़ि दियौ ने। संगठन जे करै छी ओ संगठित करू, 30 जिलाके लऽ कऽ चलू। आओर मिथिला राज्यके लेल जे पदयात्राके छनि हिनकर सबके आन्दोलन, ओहिमे सब आदमी सहयोग करियौ मन तन धनसँ, पदयात्रा सफल हेतै, मिथिला राज्य जरूर हेतै। ई सब आदमीके आभास हैत जे 5-7 सालमे, विगत 5-7 सालमे नहि किछु होइतो मिथिला लेल बहुत किछु भऽ रहल छै, से ओकर सोशल मीडियाके प्रभाव होइ, नवका किछु आन्दोलनी सब सेहो ठाढ़ भेलथि हेँ, एकरो नहि झुठला सकै छियै, हुनकर सबके सेहो खूब योगदान छनि। पुरनका लोकके चलैके पैटर्नसँ किछु आदमी नाराज छलथि हेँ, लेकिन हम ओकरो नहि मानै छियै। जे जे करै छथि, जँ ओ मिथिला लेल कऽ रहल छथि तऽ ओ नीक कऽ रहल छथि, एहि बातके सब आदमी ध्यान रखियौ। जे चुनाव लड़ै छथि मिथिलाके नामपर हुनका 10टा वोट देबनि, ताहिसँ नहि मतलब छै, ओहो मिथिला लए किछु ने किछु योगदान कऽ रहल छथि।